भोरे भोरे हमरा चाय पिय के अमलिया। जब तक हम चाय नहीं पीलो तब तक हमर अंग ही नहीं भगैत रहैया। आ से हमर बुढ़बा हमर दुख नहीं बुझैया। जे कहै छी कनी चीनी चाय पत्ती आनि दैले तऽ एते मोट के ठोट लऽ कऽ दौड़े हेबल, खाली चाय पियत, खाली चाय पियत। लेकिन जब तक हम चाय जे नहीं पियब तब तक हमर अंगिए नहीं भागत, नहीं तऽ झपलाइत रहब, झपलायब तहू ला मारि खायब। की करू, कतऽ जाकऽ हम चाय पियू? आँय, कतऽ जाकऽ बुझ बम्मा वाली ओतऽ तऽ भैंसी है, आ ओकरा ओतऽ चाय तऽ जरूर बनैत होतै। आ भैंसी के दूध के चाय एकदम गढ़ के बनबैत होतै उ, कियाकि अपना घर में भैंस है। एक काम करै छी, चल जाइ छी बम्मे वाली ओतऽ, आ ओतऽ हम चाय पी कऽ आ तब आबि जायब। इएह नीक रहतै, कियाकि जब तक चाय नहीं पियब तब तक हमरा चैन नहीं आयत। भोरका पहर छै ना, ई भोरका पहर में चाय तऽ बड जरूरी छै। जाय दे, जाय दे, चाय पी कऽ अबै छी। के दाय अग्गा दूध के चाय बनेली है एहि दुआरे कि भरि गिलास हम चाय नहीं पिए छी तऽ हमरा मन नहीं भरैया। आ तीन तीन गो भैंसी जे पोसने छियै, आँय केना नहि अग्गा दूध के चाय बनेबै? आँय आ पी लै छियै गिलास के चाय तऽ हमरा संतुष्टि भऽ जाय, संतुष्टि भऽ जाइए। कनिया बमापुर वाली दाय गे दाय, एकरा अपना घर दुआर में पैर नहीं टिके, भोर होइए आ छिछियनी के पहरा लागि जाय, छिछियनी के पहरा लागि जाय। की कहलियै? कुछ नहीं, इनका हम की कहबै? की करै छियै? माय के चाय बनबै छियै। नहीं देखे छथिन? ओ, दूध के चाय, अगब दूध के? नहीं, पानी के चाय। दूध के चाय कहाँ बनेलिए है? पानी दऽ के बनेलिए है। पहिला टेर बजै छै, तीन तीन गो भैंस पोसने छी तऽ पानि फेट कऽ अहाँ चाय पियब? कहलु कनिया, और की सब कहै ठीक छथिन? है ना? ठीक नहीं छै। भरि राति हमरा कोन बीमारी धऽ लेलकै, कोन बज्जर खसि गेल हमरा देह में एना जे ठीक नहीं छियै हम? बौआ के कमैनी धमैनी नीक से होइ है ना? हाँ, सबटा चीज नीक है, दनदनाय छियै। देखे छथिन कोठा सोफा भगवान सब देले है, दनदना रहल छै। भगवान भगवती के कृपा से सब कुछ अहाँके देने है, सब भरल पुरल यऽ। कहली कि एक रत्ती चाय जे दीती तऽ हमहूँ लोल पका लीती। गे छी, हमरा तऽ पहिले ही मालूम छलै कि तू चाय के बहाने अयली है आ तू बात के तऽ घुमा घुमा के कर रहल छै। कथी चाय पीथिन? पुतहु सबके हाथ के चाय पियै छी तऽ संतुष्टि होइ है आत्मा में। पुतहु सबके हाथ के लोग चाय पिए तऽ संतुष्टि होइ कि बेटा के पिए तऽ संतुष्टि होइ? ई तऽ गप मारैत रहै छथिन एते ना, कुछ कहले के नहि। अहाँके जनते छी हमर बेटा हमरा छोड़ि कऽ चलि गेलै दुनिया से। ए, हमरा देहरी पर आके ई कान खींच नहि करथिन, भोरे भोरे कहि दै छै लोक भगवान के नाम लै है आ ई काने छथिन। बता नहि सब। नहि कानबै, चाय देलियै? चाय तऽ देलियै, पीथिन ना। हमरा पता है हिनकर बेटा पुतहु मरि गेल छनि, ताहि दुआरे हहरै छथिन। कतेक नीक लगै छै अहाँ हाथ के चाय, कहियो तऽ। आँय, अपना घर पर तऽ हमरा बुढ़बा के जे कहै छियै कनि चीनी चाय पत्ती आनि दे तऽ कहै कतऽसँ? भोरे भोरे बुढ़िया उठि के कतौ चलि जाइया से नहि कहि, नहि बाढ़नि देलक, नहि चूल्हा चौकी निपलक हन। बाप रो बाप, एहन तऽ बैके बुझती तू तऽ बुढ़िया के तऽ की नहि करती तू। हम भोरे भोरे उठैया जनाना सब चूल्हा चौकी आ घर अगना लोक बहारैया, आ ककरा अगना चलि गेल से नहि कहि। कनिया जे बात है, चाय में स्वाद बड है, एकदम गढ़ दूध के बनेने छी, बड गदगर चाय है। केना नहि रहतै स्वाद? अब दूध के जे चाय बनेलियै 3 बेर तऽ पी चुकलखिन, तैयो नहि हिनका संतुष्टि होइ छनि। तोरी बहिनी भरि गाँव बुढ़िया के खोजि के अकरा अगना रहै के चाय पियैया। तोरा तऽ मना केने छलियौ ने? चाय के तोरा तऽ मना फाड़ि दू हमरा तै। चाय के अमल लागल यऽ। चाय के अमल छै। सुना बचका खाइ छौ बाप कुर्बानी, एक बना बाजि सकै छी हम अपना पर किछु बाजि सकै छी। चाय पिए तऽ पिए देथिन ना, कथी रहतै कि तोरा तऽ मना केने छलियौ ने? मना केने छलियै, जे चीज के हिस्सक लागल है आइ से केना छूटि जेतै? अब बस केना छूटि जेतै? आ तब तक तोरा मना केने छलौ ने पिए ले? गस्ती के शिकार छौ आ से चाय पिए ले आबै छी। यो बचपने से पियल छी, लत हमर नहीं छूटै है। आ अहाँ के कहै छी हमरा चीनी चाय पत्ती दूध आनि दिअ तऽ अहाँ आनि नहि दै छी, तें ने दोसर के अंगना में आबि कऽ हमरा चाय ला त डॉक्टर मना करै छै त ककर बात मानती? डॉक्टर तो मना करे। तू ये बुझै छौ नै के मना कर, तोरा त मना जाइ छी। चल कतऽ जाइ छै? चल ना तो तोरा बुझ बुढ़िया के चाय के अम्बल है आ बुढ़वा के ना रेबार ले है, एनो होय के चाही। भिनसर भऽ गेलै बुझा। अरे तोरी में ई तऽ 8 बजि गेलै आ देख 8 बजे तक हम सुतले रहि गेलियै। मौगियो ने हमरा उठबैया नहि उठबैया, अपने उठि जाइया। हाँ कहाँ गेलू ये? नींद खुलि गेल अहाँ के? आँय ई 8 बजे कोठिया मर्दवा उठलैया, सब खा पी के गेल होते काम काज पर, आ ई सुति के उठै आ कहत हमरा खाय ला दू ना। हमहूँ तऽ उएह कहै ला चाहै छलहुँ, खाय ला बनि गेल। रे मनसा सुति के उठले तू खाय ला जे मांगै छी, मर मैदान गेलही, मुँह कान धोलही, आँय नहेबही कभी? तोरी के नहीं तन मर मैदान बाधो में जेबै हम, 2 दिन का एके दिन जाइ छियै तऽ कऽ लै छियै। गे दाइ गे दाइ गे केते पापी नरगी गै छी गै छी रे, केहन मनसा छै? आँय इहो काई भेलैया 2 दिन के जेतै मैदान एके दिन? आँय आ बात रहि गेलै मुँह धोए के तऽ हैया तऽ कुरा करबै उएह में मुँहो धुआ जेतै। देखी दा देखी दा पहिने ई खाना बनबै वाला पानी छी अन्ने हम, आ ओहिने से पानी ललकै मनसा। कहलू कि जल्दी सन खाय ले निकालि कऽ लाओ, खाय ले निकालि के। कहलू बसिया खाना है, खाय के तऽ खा लेती। कोई बात नहीं है, बसिए है तऽ की भऽ गेलै? अरे हमरा 4 दिन का खाना देबै ना तऽ हम खा लेबै। किया नहीं भरि भरि थरिया खाओ आ घर में सुतल रहू, सब जाहे कि नहीं जाहे काम कर। आँय आई कोठिया रही घरे में। बुझहक एहिमे कमाई के की बात छै? आँय अरे हमरा कमाई के की जरूरी है? अहाँके नहिरा यऽ ना? अरे अहाँके दादा दादी लग जेबै किछु घटल रहतै मांगि लेबै सोझे। हाय कहिया तक हमर दादा दादी अहाँ के देत चाउरे गहूम? अपना कमैनी खटैनी में घून हलाइ गेल। आँय मगी चुपचाप हमरा खाय दे शांति से, नहीं तऽ तेहन लपड़ देबो सोझे पलटा देबो अखन। हाँ ई कहा हमरा मारते मारते, अभी हम बेर जाइ से हम दादा दादी के हम कहबै से हम कहि के हम बेगर छोड़बै नहीं एकरा हम। हाँ तऽ की कहलत तोहर दादा दादी? हाँ उ नंगरी दादी हमरा तोरा की कहलत गई? नंगरिया दादी हाय एहि बात करैया छोड़तौ नहीं। ए नंगरी के दाई एगो टांग टूटले हो आ एगो टांग और तोड़ देबो। मुंह पर कनी बाजि के देखी, बाजि के चीर त देतौ वही हमर दादी तोरा। हमरा चीर है अभी हमरा दादी के हाथ चिरलिए या नहीं? जहिया पाला पड़त नहीं तहिया पैंटे ने मुता मुता भरे आत सब बुझ जइयो। जोता देलियै हन, हलगा तऽ खूब छै आ खाद आ गहूम दऽ के खूब पाव कऽ दे बढ़िया। हां दादा कमर सब की भेलै रे मगरुआ? तू एता था कहलिया। हाँ। दादी कांड कऽ देलका। कोन कांड कऽ देलकै? दादा हो दादी सिगरेट पियै छा, दादा हो दादी सिगरेट पियै छा, दुकोर दुकोर मुँह से धुआं फेंकै छा, दुकोर दुकोर मुँह से धुआं फेंकै छै, दादा हो दादी सिगरेट पियै छा, दादा हो दादी सिगरेट पियै हा। मतलब हा हो अकरा तऽ भाई के मना छलै, चाहो मना छलै, बीड़ियो मना छलै आ सिगरेटो सब मना छलै, से बे बुढ़िया पी रहल छै। बाप रौ बाप, ओकरा डॉक्टर मना केने छलै ई चीज सब नहि खा पियै तियै लए, आ से पी रहल छै जबरदस्ती, हमरा से छुपा के पी रहल छै। एकरा तऽ हम तीन कऽ देबै। जल्दी चला ना मतलन काकी के दुकान पे। हा चले कर दुकान पे। हां चला ना। चल तो दू गो 3 गो पेक धरा धर पी गेला। 3 गो हे। हां ये बहिन एगो बात कहै छियै, ई लोकल सिगरेट हमरा पिए के मन नहि करैया, ताहि दुआरे ब्रांड किया नहि रखै छथिन गोल्ड फ्लेक्स वाला? हम चाहै छी ब्रांड वाला सिगरेट पियू। यह बीड़ी सिगरेट पिए छी आ खाकी के दम्मा के ऊपर लम्मा बीमारी हो जात। की कहै छियै बहिन, कुमारे से हमरा बीड़ी के अमल छै, लेकिन शादी कऽ के सासुर जे एली आ गलती से मर्दबा के मुँह पर धुआं फेका गेलै से 4 चोरी के मारि मार बड्ड मारि मारल आ दैबा खाली हमरा डांग पर डांग मारे है। एगो बेटा पुतहु छल, कोरोना के बीमारी जे आयल रहे वएह में तऽ मरि गेलै, देखबै तऽ केलिए बेटा पुतहु दुनू। आ दऽ के एगो छौरी हमरा गेल, उ सुथनी सुथनी के दऽ के गेल, पोती है एगो लऽ दऽ के दर दुनिया में, ओकरो शादी बियाह हम केली तऽ तेहन घर में ने शादी बियाह भऽ गेलै, 1 नंबर के मर्दबा कोढ़ि मिल गेलै। कमाई खटाई नहीं है, नहीं कमाई खटाई, जा कुछ ओकरा घर में घटै है तऽ बोरा लऽ कऽ आ चलि अबै है हमरा ओतऽ कि दादी सास ई देथिन ना उ देथिन नहीं है, चाउर नहीं है, गहूम नहीं है, दाल नहीं। एगो ल the के पोती हा दर दुनिया में माया लेक जहाँ दऽ दै छै 9 टा के उ ओकर दुल्हा है दऽ दै छै। कहै छी की करू अपने पोती हा। आँय हमरा तऽ कतौ से नहि। अरे तोरी के सही में तू मंगरुआ कहले रो, आ विश्वास हमरा भ गेल। चला चला एकरा तऽ छोड़बै थोड़े। हाय बुढ़िया हाय, इहे पियै छी एतऽ के इहे बीड़ी पी हमरो पका देले। हाय तोरा मना के छलो, चाहो मना के छलो डॉक्टर, आ बीड़ियो मना के सिगरेटो सब मना के छलो, तब क्या पियै छी तू? हाय गलती से पिया गेलै, गलती से, गलती से तो पिया गेलो। हां हां अब मरे तोरा बता छोड़ देबो ओनाहिते किकियाइत रहबे तू। हमरा के दम्मा के शिकायत छै आ तो पी रहल छै। अरे की होतै, मरबे न करबै। आँय मरबे न करबै, तो तऽ मोनिया मारि के आ धो दियो के नदी में दलहाइत रहबे अपन। के अमर होय के अमृत पी के आयल है जे छै रहतै। आँय बाप रे बाप केते की मथन सही कहली ना, हां बुढ़िया के आयल छियै। नीके बात है दुकान वाली है तू क्या कहलियै? ये तो हमार दुकान है, जे एते तकरा त हम गई की के त देबे करबे सामान। हैं अहाँ नहीं देबै एकरा आइ दिन से। अब उ बलजोरी करे है त की करबै? हम नहीं देब पाइ ताइ से कहि दै छी। खाली हमरा कहै है डॉक्टर मना के बीड़ी मना के ना सिगरेट खाता चल जा खाता। बाबा हम जाइ छी। हां कत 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 जाइ छै तू रे खरहुन रे, तू आगि लगौले ना, तू आगि लगौले ना। आँय जे देखे नहीं हमरा बीड़ी सिगरेट पिए के बुढ़बा के जाके कहि देही के। सही ने हमरा कहला कथी सही कहै है? हमरा केकरो बात नहीं सुने के है। अमल हाथ चल ना तू तो छोड़ै छियो हम, कहाँ चल ना तू? हां हां मगर हां हां what हो रहा हेन मर्दा तू पी के चले ही। पी के नहीं आएंगे तो क्या करके आएंगे? अरे जैसा जीना भी जरूरी होता है, जीना जरूरी है तो पीना भी जरूरी है। कमाई खटाई ने बच्चर है गिरल घून है लागल आई पी के चल अबे हा के। कहा के जगह नंग दारू पी लिया ना ओकर पैसा बहुते बगले पैसा दी। तू जे हमरा पैसा कमा के दे हम तोरा देबो पैसा। आय पैसा ना होता कहलियो गहना ला। कथी एना कर गहना ला। ए गहना में हाथ नहीं लगा सके छे। न दे जब बच्चा जे हां बना के देन छै एकटा ना बाली ला कहै छियो हाथ में लगा। अरे बहुत से पैसा भ गेलै फेर हमरा कैश नहीं देते पिए ला। गहना ला मर्दा तोरा घून हो लागल कमाई खटाई में, जे हो गहना हा वो छीन के तू दारू शराब पीबे ना। एकटा मंगलसूत्र कान में कहा वो पधा पेल छी तो तू कथी चाहै छी? लोग के घर वाला कमा खटा के घर ने भरे कि नहीं भरे बहु के, आ ई त खाली बेरी बेरी हमरे गहना पधा पेल हा के। बेसी बाजेगी तू, बेसी बाजेगी है नहीं देगी तो सुन मारते मारते मार देंगे। क्या समझती, क्या समझती है तुम? देगी कि नहीं देगी? देगी कि नहीं देगी? कि नहीं देगी? नहीं देगी, नहीं देगी तू। तोरा बच्चा गिरल हा लखवा मारने हो के जे तू हमरा मारबही। मारते मारते सोचा हम मार देंगे तुमको, मार देंगे बेसी बाजेगी तोरा बच्चा गिरतो घुनाठी धरतो हाथ गोर में। तू हमरा मार लगे गहना खातिर। अब हम जाय छु नहीं, अब हम घुर के नहीं एबो, हम तोरा दुहार पर थूक फेक नहीं एबो, जाय छु हम। जाओ तुमको जहाँ जाना है, नहीं जाना है जहाँ जाना है जाओ। तुम चाहे रेलवे में जाकर कट जाओ, हमको कोनो मतलब नहीं है। क्या समझती है तुमको दादी क्या कर लेगी हमको? हम तो जाय छियो लेकिन अपन दादी के हम बचा के एबो। बढ़िया से तोरा नहीं पियो तो छोड़ दे तो से बुझ जाही। भाग से तुम दादी के बजा के लाओ चाहे दादा के बजा के लाओ। दादी गे दादी गे दादी हमरा नेहमन में चार जोड़ी के मार मारलक। हम कई बा, हम कई बा के देख ले मन में थोड़ा चार जोड़ी के मार मारल खाओ। गे हां दादी बाप रे बाप, हमरा किया ने कहले तू? किया ने कहले? बता से फोन कर तो दादा के भेज दियो। एक मुक्का दीदी वही हगा हगा भरै त के दैया के दैया रे केहन हमरा खानदान में बियाह भगल हमर पोती के। गे दादी सब दिन चल अबे हो दारू पी के आ हमर गहना छीने हा पैसा मांगे हमरा से, हम कत से देबै? एकटा मंगलसूत्र कान में कहा वहु पधा पेल हा के आ नहीं दै छी त मारे पीटा हमरा। हमरा ने किया तू फोन केले? दादा की कहिया तोरा एते पोसालियो आ तोर तोरा मारते के हिम्मत भ दैया के दैया अपन बेटा मरला के बाद my बाप बन के हम पोसले पाले अपन पोती के। या हमर के चार सकेट हमर पोती छल जहिया हम बियाह केली आ से लटा के हड्डी निकाल देलकै। छियो छुछे रोटी नून तेल भात। अब तो हमेशा खिबै छलियै हम दूध भात, ओतऽ खिबै हम नून भात। हां कतू कहै छी आन दे त नहीं आन दे, कहै जो नहीं रह से दादा से 25,000 रुपया मांग, दादी से 50,000 मांग, हम कत्त से मानबै? ये सब दिन त भरतल हम भरते छी, कत्ते भरिए? ओकरा गुनाखी पकड़ने है जे कमा के दे हमर पोती के आधार देख लटा जरा गई गैया के देखी त केहन चार चक्कर सुनके छले, केहन लाइट का संठी भ गेलै ई। आय केहन फुला के तुम मासन के हम मुंह कान के केने आ केहन के बम्मा क देल कैले हमर मां। यौ त कोई फोन से न बतियेले। एक काम करू अहाँ अखन के अखन जाओ आ तब ले हमर मां के चार चोरी के मार मार के आ तब ओकरा साँझ के लके आउ। ठीक छै, हम कुर्ता लके जाइ छी। तब ओकरा देखबै छी हम। छोड़बै नै। देखबै छी लिया कुर्ता। ओकरा हम छोड़बै कहाँ? ओकरा की लगे हमर पोती के कोई नै, कोई नै हमर पोती के, ओइ ले हमर मां के। ओकरा हम छोड़बै नै। कुछो कहत त छोड़े के नै है। गेदा तू कान नै, कान नै बेटा, तू कान नै के तोरे मुंह देख के तखन हम दुनू बुढ़वा बुढ़िया जिंदा छी के तोरे मुंह देख के। आय आ से पोती के हमरा अत्ते दशा करत उले हमर मां, अत्ते दशा करत। आय केहन हमर पोती के मुंह कान करिया झामर भेल जाहिया टा के दांत देखाई के जा लट लेते। आय दाइ तू कोन नै, कोन नै बुच्ची, तू कैला कोन छै के दुनू कैला हमर बाबू कान रहल छै? नै कनको चिंता कर, गेलो न तोहर दादा आब उले हमर मां के नीक से खबर लेते देखिन ओकर की हाल करे है। ई मौगी चल गेल छमक के नहिरा, की बुझे मौगी से हम चल जेबै त ये मर्दाबा भुखले सुते, कुछ कह नहीं हेतै एकरा। ओ भाई जता मुर्गा न तता पराते नहीं जो न भाई। और हमरा खुला और मिल गए तू गेला तो और खुला मिल गए, आराम से ठाट से बनाएंगे, आप भर थाली उगाड़ के खाएंगे हैं। अब कोई कहनाहरो नहीं रहेगा से मुंह धुल लिया या झाड़ा फिर लिया। अरे उठेंगे आप भोरे एकदम कुर्रो नहीं करेंगे, खा लेंगे। अरे सूत के उठेंगे तो दारू पियेंगे और सूतेंगे रतिया में जखे तो दारू पी के सूतेंगे। क्या समझता है? अरे इसके लिए हमको धूर धूर क्यों नहीं बेचना पड़े जमीन जथा, सबका बेचने के लिए तैयार है। लेकिन एगो बात, गांजा जे पीलिए जकरा नंग से ओकरा 4,000 रुपया भ गेलै, ओकरा सोचै छियै बाड़ी बेच के ओकरा 4,000 रुपया चुकाइए देबै, आ जे पैसा बचतै ओकरा दारू तारी या गांजा सबमे एकदम फूटि जेतै, बढ़िया जकाँ पी। जमीन जथा सब बेच के एको धूर नहीं रखेंगे, सबटा बेच के हम पी जाएंगे। ए बेठुल्ला, हमरा पोटी के क्या मारलू है? यह सब हो संस्कार है, मारे ला के साहब बेसी लबर लबर बजे, आपको लबर लबर बजिए, आपको भी छोटी हम धो लेंगे। कैसे जमीन बेच लीजिएगा? दूर दूर बेचेंगे नहीं। कैसे बेचेंगे नहीं? ये मेरा है, मेरा है, आप कौन है बेचने वाला? हमरा पोती के नहीं होगा है। फाट अभी तो पोती पोती का मरबे किए हैं, अगर मेरा बस चलेगा ना तो छोड़ के आपको पोती का हम दोसर। कैसे हिम्मत हो जाएगा आपको छोड़ के? इतने औकात दिखाते हैं, औकात नहीं दिखाएंगे। क्या औकात है आपका? आपसे बेसी औकात है। अरे दिए है 5 लाख कति पर बोलता था, कति पर देते। आप तक गाछ लिया 5 लाख रुपया नगद, लेकिन अखन तक एकोटा रुपया दिए। कति पर देंगे 5 लाख नकदी? वही जानो औकात नहीं है आपको। जो करना होगा कर लीजिएगा, हम फरियाने के लिए तैयार हैं। कर लेंगे, पेड़ देंगे जेल में देके, चाची के तरह से पेड़ देंगे। अरे इतना जमीन जाता है सबका बेच के हम बिकने देंगे, 100 पर 44 कर देंगे जमीन पर। बेच 44 कर ला जाए हमरा हिम्मत है। कोर्ट के सामने देखा लिया रजिस्ट्री ऑफिस, हमरा नहीं देखना है। आपको क्या दिमाग है? डॉक्टर का दिमाग नहीं रहता है। लबर लबर खाली पिलाई पूछिएगा। एक बार लबर लबर नहीं। ददिया ससुर आप लबर लबर नहीं बजिए, आप पर बोल सकते हैं। सोझे हिला देंगे खंजे हो आप सोझे के पांग देंगे हमरा तो पांग ना देंगे। ए औकात तो एबे नहीं है, आपसे बेसी औकात है। बात देख लीजिएगा कैसे ताकत है, बेच के दिखा दीजिएगा। दिखा देंगे हम, हम भूखे। अरे आपको पोतियों का हम तलाक देंगे, आप दूसरा ब्याह करेंगे। हिम्मत होगा उखाड़ लीजिएगा, जाइए देख लीजिएगा, जाइए यहाँ से छोड़ दीजिएगा। उसे मगर नहीं है शादी, चुरा छिपा के हुआ शादी, पूरा समाज देखा है, पूरा समाज का मानते नहीं है, कोनो समाज के मानते नहीं है। देखिएगा फिर की क्या आइएगा, थूक तक नहीं पड़ेगा थूक। अरे क्या बात करते हैं, क्या बात करेंगे, अपराध नहीं होता है, देखते नहीं है। वाह एहन भाई हमर पोती बढ़िया छले, से मारत मारत के दुबरा देलक हन। दुबरा उसको तो जब्बा कर देते, जब्बा कर देते। मूसा का दवाई आइन के आ खिला दे तो सोझे जीवाबे जइया दवा कर दे जाते तो गोली मार देंगे, गोर में घुस के गोली मार देंगे, गोली मार देंगे, गोली मार देंगे। खेल मियां के टोपी आन से गोली मार देंगे का। तो खेल मियां का टोपी है से बस आप सोचिएगा बार बार मारेंगे, हां मारेंगे। क्या मार देगा, क्या मार, क्या कर देगा, क्या करिएगा? सीधे मुंह में बांस दे देंगे, फट सीधे हमको बांस। बाप रे बाप, एहन हम बुझे बात करता बथुल्ला कमाए में कोई खाली बेच बेच के खाइएगा। जाते हैं कि नहीं? आप जाते हैं कि नहीं जाते? सीधे टांग देंगे कपार पर, हम सोझे मारेंगे, सोझे हम उड़ा देंगे। वैसे पहले मारेंगे आपको कपार। बाप रे बाप, जाइए हम ठीक है जा रहे हैं, आप देख लीजिएगा हाथ लगा के ताकत आई तो। तुम की झाड़े ले आयल छल हमर दबिया ससुर, तुम की बड़का तुम की झाड़ाए, तुम की झाड़ला से त मन चलता त तोरा पति के भाई छोड़ के आज सोझे हम दोसर बियाह क के अपन ठाठ से रहब। आय हम मर जबे, हमर दवा के सोंग नहीं आई, हमरा जिया के नहीं हा हमरा। आय हम मर जबे हम। पति क्या बागे तू मैगी मैगी की कर रहल छी तू, छोड़ एकरा। नहीं दादी हम नहीं छोड़बा, ये छोड़ मारा तू दे, हमरा मर्दबे नहीं रखते हमरा जी का कोन फायदा। किया तू मर रहल छी, किया मर चिंता तू नहीं कर ले, नहीं हमरा मारा दे दादी ना पागल नहीं तू कौन छोड़ तू हट जा दादी। तैया के तैया आगे देखी तो केहन काम करे के छोरी। हमरा आइ के सोझा में तू एहन काम करबे, आत्महत्या करबे। तोहर my बाप मर गेल गे, my बाप बन के पोसलिए हम, हमरा सामने तू आत्महत्या करबे गे पोती, किया तू एना कर रहल छे दादी? घबरो नहीं तू पोती, घबरो नहीं, कनको नहीं घबरो तू। कैला नहीं घबराओ दादी, जहिया से हम ससुरा से अयली त लोग और दूसरे हा ठेस या हंसे या लोग और पूछे अगल बगल में कैला छौरी भाई कैले ससुरा से। लोग सब के तो बानिए रहे है दोसर के ताना बाना मारे के, तू घबराए किया छे? तू कनको चिंता नहीं कर, तोहर दादाजी गेल छथुन ना लेहमान से बात करेला, सब कुछ ठीक भई, तो कनको घबरो नहीं तू, सब ठीक ठीक भ जतै। यो हमरो बात नै मानै या न हंगरा खानदान के छै से, अहाँ के बात हमरो बात ठोट पे धोल रखै के ठोट ये पाहुना अहाँ के ठोट धोल। हां उठम बजना खूब भेल एकरा साथे। दैया के दैया तेल पिया करा छै से अहाँ के की कहै छलै पूरा घरारी बेच देबै, पूरा जमीन सब बेच देबै, से सब हमरा कहै छलै। इहा ले हमरा पोटी धो लेलक। जमीन के की करते उ? कहै छै पियब गांजा पियब दारू पियब खूब पियब। दैया के दैया हम कहलबै जे कखनो ना हम बेच दे, ओइ पर पूरा हमरा 44 कऽ देब। हमर पोती के मारत पीटत आ घर घरारी बेच के घर गहना बेच के दारू पीतत। आय उ कहै छलै हम दोसरो विवाह कऽ लेब। बाहुर कहै छलै हम दोसरो बियाह कऽ लेब। हां कहै छलै एकरा छोड़ के हम दोसर कऽ लेब। दैया के दैया हम दै बाप बुझत हमर पोती के छोड़ के दोसर बियाह कर दे। हां उहे ले हमरा भऽ गेल। और की कहै छल? और भी कते समझेलियै, कहै छै ना हम नहीं राखब एकरा, हम दोसर शादी करब। नहीं राखब? हां आ दोसर शादी करब से कहै छलै। अहाँ के बात कनको नै मानलक? कनियो ने हमर बात मानलक। अहाँ पर हाथ उठेल नै? हाथ के खूब भऽ गेल हमरा। बस करू आब अहाँ, अहाँ आब बस करू। हमरा एक बेर देखऽ के छलै कि मर्दा मर्दी में की बात होय है के, लेकिन अहाँ के बात उ नहीं मानल लेहमनमा, नहीं मानला। जब घी सीधा उंगली से नहीं निकले ना तो उंगली के टेढ़ कर लेबा के चाही। हाँ अब हमरा देखियो कि हम कोना के फरिएबै, खुद हम जेबै अपन पोती के सासुर आ हम फरिएबै। गे दाइ सुथनी एक काम कर, तू कपड़ा उपड़ा पैक कर आ चल चलै छियै आ तब देखिन पाहुन के हम की करै छियै। नहीं हम पूरा चुनापुर के गांव के बैठा देले पंचायती में तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली। दादी हम नहीं जब वही घर में नहीं। हाँ छोड़ दही मर्दावा क्या खुला, छोड़ दही भने फिरी कि जो तो मर्दावा दोसर बियाह करतौ आ लाइव का सौतिन के घर में बैसा देतौ, से तू चाहै छी? आय के नहीं एना तो हम नहीं होय देबै। तोरा जाके मर्दावा के छाती पर में बैठेबौ, बैठेबौ तोरा जाके रग तो हम तोड़ देबै के, रग तो तोड़ देबै। ओकरा की लगै कि छोड़ देला हमरा? आय बुढ़वा के मार पीट के भगा देलकै, ओकरा लगल कि बस बच गेली हम। गे नहीं आ इतिहास लिखेतै अब नया नया इतिहास लिखेतै कि एक दादी एक पोती के घर बसा के एलै, बसा के घर एलै। हम जे जेबै तो पूरा चुनापुर शोधनपुर के हिला के नहीं रखलो तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली रे मनसा। निकाल रिवॉल्वर, निकालेगो तो अपनो लेगो हमरो दे। गोली रख तब ना लो लो बनी पावल पावल। ओ त गोली थोड़बे चलबा के है, खाली बस देखा के ओकरा डरबै के है। मौसा हम कहलिया कि हमरा दोसर बियाह करा देना। सरबा कहीं के रद्द करा त देलियो एगो बियाह, ओकरा मार पीट के भगा देली। अब क्या क्या गो करा दे सरबा है कहने। मौसा मौसा तमसा कथी लागल हक, तमसा कथी लागल हक। अरे ओकरा मार पीट के भगा देलिए, ओकरा ओहि मौगी के हम छोड़ देलिए। अब चाहे छी दोसर बियाह करा दी ताकि ओकरा जिंदगी में राखी। सरबा कहीं के हैं फसेबे फसेबे हमरा। नहीं मौसा हम चाहे छियै एहन घर में तू हमरा बियाह करा दे, एहन घर में बियाह करा दे जे घर में खाली पाई कोचकल रहे, मलगर पार्टी रहे, बुझला कि नहीं। सरबा कहीं के अरे तो करवा देलियो, 5 लाख रुपया दिलबेलियो, हमरा देला कोनिया पैसा सब चाट गेला सरबा कहीं के। से बात चले मौसा, से बात चले। अब जो करा दो भाग ना ओहि में से 50,000 रुपया तोरा दो। हाँ याद आबि गेलो, शोधनपुर के हराशंख बाबू छै एगो। शोधनपुर के हराशंख बाबू छै? हाँ अरे उ नामे के हराशंख छै, मगर ओकरा पास धन दौलत खूब है, खूब है, भरल भरल धन दौलत खूब छै। हाँ अरे बियाह के बाद तोरे नहीं हेतौ। मौसा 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 गोर लगे छै मौसा। अरे हमरा तऽ एहने चाही, एहने चाही ताकि ओकरा से बियाह कऽ कऽ आ जिंदगी भरि झाड़ि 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 झाड़ि। आ देख जे तो दान दिए जे मिलतो ना आधा हमरो हिस्सा दी है। सीने में यार बंदूक में गोली। ददिया ससुर, ददिया ससुर आज खेलेगी ये बुढ़िया अपने दामाद के साथ खून की होली। ददिया सस गोली नहीं मारू, गोली नहीं मारू, गोली नहीं मारू। गोर लगे छी, गोर लगे, गोर लगे छी। उठ उठ उठ। हमरा गोर लगै छी, हमर पोती के दशा काका हमरा गोर लगै छी। आय किया किया हमरा पोती के दशा करै छी? 1 मिनट। हाँ यो हो दगला अतै छै। हमर पोती के बियाह क के घर में फंसा क लई ले। मौसा मौसा जान बचला, कुछो फुटबो केला? अरे फुटलो की पूरा टूट गेलो। टूटलै कहाँ तोर भाई कहाँ? अब हड्डी हड्डी दुनू के एक साथ में मार दिया, मार दिया। अब गोली मार दे, दुनू कातरी भोसड़ी निकाल दिए। दादी नहीं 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 गोर लगे छी दादी। ये कब से आए थे, कब से आए के काम कर रहा है। तैया के तैया क्षमा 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 क्षमा। चाचा का तू आता तू जब बुझाई छलही कि लेहंगरा खानदान के जलमल 1 नंबर के नशेबाज है, पियकरा है, तो हमरा पोती के घर में शादी तू किया करबेले? पोती तू रुक ना के हम छिया तोहर दादी अभी जिंदा हो गए। रुक ना तू किया घर में बियाह करबा के हमर पोती के जिंदगी बर्बाद केले? कहलिए दादी जे हम काज पर जा रहल छियै, लेट भ रहल छै, काल मिलबै। सुन एमहर सुन, आइ तक तू जिंदगी में काज नहीं केले, भर जिंदगी हमरा ओतऽ से ठक ठक के खेले, आइ तू काज पर जा रहल छे। आइ मैं बिहार भगा अब गदिया गदिया कनी बंदूक पकड़, बाट भारी छै दाई हमर पसीना पोछ। छोड़ नहीं दादी तू एकरा सजाई दे, छोड़ नहीं। ई हमरा की की नहीं केलक, ई हमरा कनेलक खिजलक दुख देलक हमरा बहुते। सही बात कहली, बंदूक ला पकड़। ए आयो आयो कहली कि केना एकरा मर्दन ये मोगी कहाँ संभाल लिया यो? ये हमरे हन है से इस सब हार सके दोसर फुसफुसा जाते। ए मर्दबा सीधा होकर बैठ, सीधा होकर बैठ तू। ए पोती बैठ बगल में बैठ। आ सबटा बात तू हमरा कह आब, ई मर्दबा तोरा साथे की की करे हो आ कौन कौन तरह के दुख दे हो कह। ओके दादी रोज रोज दारू पी के आबे है गहना गुड़िया पर आया धपायल जे हो मंगलसूत्र कान में कहा वो कइला हम बेच के हम दारू पियब मारे पीटे हमरा भगबे हा के कोन कोन उछन्नर ने दे हां पूछी एकरा से हो आने की कमैनी ने खटैनी आ छुच्छे में चाहे के फुटा निकल। आ ई हो बात दादी भोरे भोरे उठ तो का तो खाइला हमरा पहिने चाहिए जेहे रहते खाइला जेहे देबे किने ने मर जतो ने मैदान जतो ने मुंह कान धोतो आ मुंह रही दुनिया के मोह कहत आ खाइला पहिने मंगतो एखुन थरिया क। छी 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 केना कहिया न घोटाई है आ की जोड़ तीत के दै छ जे भोरे के खाइला मंगै छ कमैनी खटैनी में घून ध लेने ह आय एकर सजा लेकिन हम ना अपन पति से दिएबे के पति उठ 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 न तू दादी चार लात डार पर मार नहीं नहीं चार लात मार डार पर ये दादी मार न क्या ये केहन बात कहै छै हे केहन बात कहै छै अगर जे बहु भ के ई हमरा मारतै हां तो सब मौगी सीख जेतै अपना अपना सै के 4 लात डार पर मारतै। हां दादी कैला नहीं मारतै कैला नहीं दादी केहनो त हमर से आहे गे चुप ले तू चुप ले आ जखन दुख दे तखन ते किया ने चुबै छै के आ किया कहै छै के दादी मरतबो एना करे मरतबो एना करे। हां दादी जे भेले आब बिसरि जो आब दैया के दैया एहने एहने के कैसन चिन्ही मौगी बुझ केना बजे है के लेकिन नहीं तैयो नहीं छोड़बे चल जेबो हम त फेर तोरा दशा करतो फेर मारतो पीटतो ते दुआ सीधा कर दे एकरा हमरा सीधा कर दे छी। ए उठ उठ के छोरी उठ उठ आ खींच के दू थपी दुन्नू गाल में दे। जा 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 केहन बात कहै छै ददिया सास केहन बात कहै छै अगर बहु भ के सै के दू थोपी मारतै तहन त सब मौगी सीख जेतै आ सब अपना अपना सै के दू थोपी मारि बैठतै गाले में। हां ई ई खराब बात है। हां दादी हम नहीं मारबो हमरा बुते नहीं होतो ई काल हम नहीं मारबो। मारबी ही नहीं अच्छा ठीक छै कोई बात नहीं नहीं मार हाथ पसारू ओइ पर दू लोया थोक दहिया कहीं मरला चटतो। जा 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 केहन बात कहलियै ई की बात देलियै ई की बात देलियै। हां ई बहु भ के हमरा ऊपर थूक फेंकतै आ हम ओकरा चटबै ई नीक भेलै नहीं दादी। हां ई हम कर सकै छी नहीं अपन सागे हाथ पर हम थूक नहीं देबै नहीं। सही बात कहे ददिया सब सही बात सब मौगी सीख जेतै अपना अपना सै से थूक चटबाबै लगतै तै दुआरे ई नहीं नीक कथी नहीं नीक है आय जा देखियौ अहाँ अहाँ कतबो मारली पिटलिए ओकरा ला हम कते परेशान भेलिए लेकिन तैयो हमर भेलै नहीं अहीं के हा अहीं ला ओकरा माया लगे है अहीं ला दया लगे है अहीं के चिन्है हा हमरा चिन्हल का किया किया आय हमरा से प्रेम करे है से बात अहाँ बुझै छियै। एक औरत अपन घर दुआर पर परिवार सर समाज के छोड़ के अपन पति के भरोसे आबै छै अब यहाँ पति जब ओकरा साथे ई व्यवहार करतै तो उ कतऽ जेतै केकरा धक्का रहतै। हाय औरत घर के लक्ष्मी होइ छै अब यह औरत के साथ ई व्यवहार जे करबै तो परिवार तो बिखर के रह जात घर कहियो उन्नति नहीं करत संसार अहाँ के टूट के रह जात। के नहीं हाँ एगो बहु सम्हरै नहीं हाँ आ दोसर बियाह कर चलली हन आय यहाँ यहाँ दलाली करै छी अहाँ यहाँ दलाली करै छी दोसर के बियाह करबा करबा के ओहिमे दलाली कऽ के पैसा कमाइ छी आय। उ तो हम धंधा है धंधा देखलियै बिजनेस है हमर देखलियै धंधा है एकर अहाँके 10 गो बियाह करबा देत लेकिन अहाँके की बनै हा एगो जकरा घर में ले ली हम ओकरे जिंदगी भर साथ निभाओ लेकिन नहीं तुरंते में मन उधिया जाय है। ई दलाली जे करै छी से पान के दुकान की भेल पान के दुकान पान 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 के दुकान पे सर समाज के लोग सब मार के तोड़ ताड़ के उल्टा देलके उल्टा देलके। अहाँ के नहीं उल्टेला नहीं नहीं तो कहै छी अहाँ के उल्टा दै के चाही अहाँ के उल्टा दै के चाही केहन भ गेलै बुझा त दोसर दोसर के जिंदगी बर्बाद करे शादी बियाह करबा करबा के दोगली क क क हैं ये मर के ओमहर बात ओमहर के ओमहर बात चढ़ा बढ़ा के सबके बियाह करबा के आ जिंदगी बर्बाद करै छियै। नहीं अब नहीं करबै गेलियै त सब हां जाइ छी नहीं करबै। मौसा मेहनत नहीं करत कमाई खटाई में घून ध लेना हाथ में मौसा बौआ ए ओकरा से रिश्ता न त सब तोरू दोगलाई करे है उ दलाली करे है। हां अहाँ के घून देने हां आ नहीं मेहनत करू कमाओ खटाओ। माता जी अब ई धंधा हम छोड़ देबै अरे बोतू रख लेबै ओ बहा के हम पैसा मेहनत से कमेबै मगर ई अभी दलाली वाला धंधा नहीं करबै। हां ई न भेलै बात निकलो जाइ छी निकलो नहीं करिया हमरा फोन अब सीधा भ गेलियै ओ बाप रे। मौसा तऽ भागल, अब अहाँ की करबै? जल्दी बोलू जल्दी। हम की करबै? हिनका इएह विचार छै ना कि हमरा पोती के नहीं मारते। हम आइ तारीख के बाद हम हाथो नहीं लगेबै हिनका। अतबे नहीं, हमर पोती के अहाँ हाथ नहीं लगेबै, मारबै पिटबै नहीं, आ ऊपर से फेर हाँ नाशा पानी नहीं करबै अहाँ। नाशा पानी से दूर दूर रहबै, एकदम एकदम दूर रहबै। हिनका हिनकर क्या क्रिया खाइ छै? हमरा आबै के क्या खाता है शपथ है? शपथ त खाइए पड़ते ना। हे लगा के शपथ। सुनते सर बात, हम कमाई खटेला जेबे। हाँ कमा खटा के पैसा जे घर में देबे तब ना घर वाली घर चले आत। हाँ आब से हम जब रेक पॉइंट पर सीमेंट के बोरी उठेबे। हाँ साँच बजे छियै? एकदम साँच। ठीक। आ आइ के बाद जे एहन तरह के कोनो भी गलती भेल तो नाम याद रखब, चोरा पट्टी वाली। ऐ बंदूक लाओ न, ऐ बंदूक में गोली अखन तो भरले है। भरल है? हाँ। डुप्लीकेट है कि ओरिजिनल है? पकड़ो। चलै छी, एहन दोबारा नहीं होय के चाही। ठीक है दाई। हाँ दादी निके रहो, निके से रहिहा दादा। कोनो तरह के दिक्कत हो तो बुच्ची फोन करिए हमरा के। हाँ दादी। बुझला? दादी आ ससुर और लगे छी, निके रहो। केहर भेल छल ग, एहन एहन के त एहने के सीधा करे के चाही। बुझत कहियो तो सब्सक्राइबर बाबू केहन हमर दमाद छले। हाँ एहन होय के चाहिए, कमैते खटैते नहीं, घर में सुतल रहते, दारू शराब पीते, तब कहते घर वाली के घर द्वार निक से चला। आइ केना कतऽ से चलेते घर वाली घर द्वार? जब कमाइए खटाइए के नहीं देबै तऽ कतऽ से की खेबै पेट में, आ केना के आगे मिह बढ़बै, केना के उन्नति करबै घर, से नहीं सोचे है। बस सुतल रहल, नशा पानी करैत रहल, आ मौगी तू ला जोड़ चित के कतऽ से लेबे? नैहर के आश्रय कब तक रहते औरत, कब तक रहते हैं? आ से हमर लेहमान छलै हन, लेकिन अपने सबके कहै छी जे गलती हमर लेहमान करै छल तेहन गलती अपने सब नहीं करब। नशा पानी सब तऽ दूरे रहब, हाथे नहीं लगाए, कियाकि नशा पानी केलासँ ना अपनो जिंदगी बर्बाद होइ, साथ साथ में परिवार से बर्बाद होइ है, परिवार से बर्बाद होइ है। ताहि दुआरे कहै छी अपना से कमाओ खटाओ, नीक से घर परिवार चलाओ आ सुखी से जिंदगी बिताओ आ घर के तरक्की करू।